हो नौकरी करम सारा कारी, नहीं तो बेचम तारा कारी। हो नौकरी करम सारा कारी, नहीं तो बेचम तारा कारी। हो गाँव समाज के एखनो बेरोजगारी नाश करै छै। हो गाँव समाज के बेरोजगारी एखनो नाश करै छै। हो बाप दादा के जमीन बेच कऽ बेटा ताश खेलै छै। हो बाप दादा के जमीन बेच कऽ बेटा ताश खेलै छै। बुझियौ ततेक नहि बेरोजगारी है, ततेक नहि बेरोजगारी है कि बाप दादा के जे जमीन छड़ा सब की करे, जुअनका जुअनका सब बेच कऽ आ ताश खेलैत रहै है का। लेकिन हम तऽ बुझो परिवार वाला लोक, अब जे बेचारी के मांग में सेनूर धऽ कऽ लेलियै, मंगलसूत्र पेन्हा कऽ लेलियै, ओ बेचारी के केना हम भूखले घर में रखबै का आँय। अब ताहि दुआरे हमरा जे है पढ़ि लिख कऽ नौकरी चाकरी नहि भेल, तब जाकऽ तरकारीके बिजनेस खोलि लेलहुँ हन जे केना तो तरकारीके बिजनेस से अपन परिवार मेंटेन करब। ये ये चुनमुनिया भौजी, रुको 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 रुको। हाँ, धरो बौआ। बुझियौ आइए ई आँखि में चश्मा लगा कऽ आ ई काख में बैग टाँगि कऽ कहाँ गेल छेली कऽ? हम अहाँके पता नहीं है? नहीं। हैया हमरा नौकरी भऽ गेल छै। नौकरी भऽ गेल? हाँ। अरे तोरी में आइए भौजी। हाँ। अहाँके नौकरी चाकरी भऽ गेल आ हमरा दुनू प्राणी के जे है नहीं भेलै। दुनू प्राणी कते पढ़ल लिखल छियै का? भगवान के कृपा छै बुझलियै, नौकरी चाकरी ओनाहिते नहि भऽ गेलै है, मास्टरान में नौकरी भेलै है। मास्टरान में भऽ गेल? हाँ तब की। बुझियौ बुझियौ ये भौजी, ये हमरा सबके ई नौकरी चाकरी होतै का? आँय दुनू प्राणी पढ़ल छियै का, तब जाके नौकरी चाकरी नहीं भेल हन तऽ तरकारी के बिजनेस खोलि लेलियै हन जे परिवार केना चलतै। बुझियौ तऽ हमरा ओनाहिते नौकरी नहि भऽ गेलै हँ। केना भऽ गेल? आ ये तऽ ओनाहितो अहाँ ओते पढ़ल लिखल नहि छी का, आँय 8वे क्लास तक पढ़ल छियै तऽ केना भऽ गेल? बुझियौ जाली जे होइ छै सर्टिफिकेट नहि होइ छै? हाँ हाँ जाली। हाँ तऽ ओहे बनबेलियै हँ। बुझियौ अहाँ ये भौजी, अहाँके जाली सर्टिफिकेट पर नौकरी भऽ गेल? हाँ एतबे नहि, हमर जीजा छै ने स्कूल में तऽ मास्टर छै बुझलियै? हाँ हाँ। तऽ ओहे हमरा दिएलखिन हँ, 2 लाख रुपया देलियै, ओना नहि भेलै हँ। तब जाकऽ भेल हन? तब भेलै हँ। हे भौजी, हे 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 हमरो खातिर जे है पैरवी कऽ दियौ जे कम से कम दुनू पानी में से ककरो भऽ जेतै तऽ हमर जे घर है अथी भऽ जायत। बुझियौ अहाँके तऽ नहि हमरा असम्भव है नौकरी के, लेकिन अहाँके कनियाके भऽ सकैया। तऽ हमरा कनियाके? हाँ तऽ हम बात चलेबै सर लगन, अगर कहते हाँ तऽ हम सर के हाँ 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 भौजी, तऽ अहाँ सर के लऽ कऽ हमरा अंगना में आयब। हाँ आबि जेबै। हाँ, हम अहाँ दुनू प्राणी पढ़ल लिखल छी, अगर दुनू में से केकरो भऽ जेतै हाँ। तऽ बुझियौ हमर दिने नीक भऽ जेतै का, बुझली? पूरा भरोसा रखू अहाँके कनिया के भऽ जायत। अहाँके नहि होत तऽ नहि होत, लेकिन अहाँके कनिया के किया अच्छा ठीक है, महिला के सीट खाली छै एखन, केकरो भऽ जाय। हाँ। दुनू आदमी में से, लेकिन भऽ जेतै ना? हाँ भऽ जेतै। ठीक है, ठीक छै। बात करू आ जखने बात भऽ जेतै अंगना लऽ के आयब सर के। ठीक है, ठीक। ठीक है? हाँ ठीक है। जा। जाओ अंगना जाओ अहाँ। हे भगवान, हमरा पर ताकि दिया दुनू प्राणी पर। दुनू प्राणी तते पढ़ल लिखल छी जे नौकरी चाकरी नहि भेल तऽ हारि दर के तरकारी के बिजनेस शुरू कऽ देलियै हन। केहुना भऽ जाय तब जाकऽ गाँव घरमे देखा देबै हम जे दुनू प्राणी नौकरी वाला छी, नौकरी वाला। ये कहाँ गेलियै ओतऽ वाली? या देख, या देखा, ई बीड़ा पढ़ि कऽ मौगी आ चित्ते पढ़ि कऽ फोप काटि रहल हन। हयै देखी देखी, हयै हुट हुट, बाप रे बाप, एना कऽ कऽ जे फोप काटबै तऽ दिन कहियो सुदिन होत? अभी आँय? तो सुतबे के लिए अहाँ के हल्ला करे लगलिए। आ तऽ भुटिया भुटिया लोक के नौकरी भऽ गेलै आ दुनू प्राणी पढ़ि लिख कऽ कुछो नहि केली। आँय कहली कि की एकटा आदमी अपना घर में आ रहलै हन। हाँ। हाँ, ओ आदमी जे है केहन केहन आदमी के नौकरी दिया देलकै हन, तऽ अपना दुनू पानी में से कोन आदमी के नौकरी भऽ जेतै तऽ घर अपन जे है फेर से बढ़िया भऽ जेतै का। ई बात अहाँ सही कहै छियै। हाँ ताहि दुआरे हम बजलियै हन का ओ चुनमुनिया भौजी नहि छल? हाँ। आँय? हाँ। तकरा मास्टरनिया में नौकरी भऽ गेलै हन, उएह सर के बजा रहलकै हन। बाप रे, तऽ कखन अती? एबे करतै, तैयार भऽ कऽ रहू, तैयार भऽ कऽ रहू, जाओ। ठीक। जाओ धाय सही जाए अथी सब मुकान साफ करू, मुकान साफ करू। ठीक है। जल्दी बुझियौ तैयार भऽ कऽ रहतै तब ने, आ कागज पत्र से ओरिया लिअ। हाँ हाँ कियाकि सर्टिफिकेट सब मांगतै ना हाँ चार से बढ़ा देबै ठीक है लेकिन नौकरी लऽ कऽ रहबै आब चलिए आओ किधर है साली जी घर उसका यही अंगना है इधर चलिए ना दिखाते हैं अच्छा यही घर है हाँ यही तैयार भेलियै हाँ हाँ तैयार हो गेलियै यही है कहाँ गए ओ सर चुनमुनिया भौजी हाँ यहाँ सर छथिन हाँ यहाँ सर छथिन नमस्ते सर कुर्सी दिअ, नमस्ते, कुर्सी दिअ, नमस्ते। कुर्सी दिअ, कुर्सी दिअ। हाँ, धन्यवाद यहाँ के जे हमरा आंगन में पधारलहुँ हन अपने बैठिए बैठिए नहि तऽ हमसब तऽ बुझियौ कि आशा निराशा भऽ गेल रही कि दुनू प्राणी के पढ़ि लिख के कोनो सफल नहि भेल आँय ओ। जानिते छै कि पढ़े लिखे के बाद पढ़े लिखे के कते रुपया खर्चा होइ है का सो तो है लेकिन कुछ दुनू दुनू पानी के हासिल भेलै नहि एकरे नौकरी भेलै ने हमे नौकरी भेलै अच्छा। एहि बेचारी चुनमुनिया भौजी से बतियेले तऽ इएह सलाह देलखुन हमरा हाँ सही बोला कितने को मैंने जॉब दिलाया है हाँ सरकार सब कागज पीतर जे है अहाँके जे है टन छै देख लियौ दोनों आदमी का है हाँ दुनू आदमी के तो किसको नौकरी करना है हम्म? किसको चुनमुनिया भौजी कहलकै जे महिला सीट है खाली खाली हाँ वो सही बात बोली है ओ इसलिए क्योंकि अभी महिला को ज्यादा आरक्षण मिला है ना जी, तो जी, जो भी जी। वैकेंसी निकलता है तो महिला को ही नौकरी होता है मर्द का भी नहीं है सरकार दुनू आदमी में से ककरो भऽ जाए हाँ हाँ बस ठीक है हम डिग्री देख लेते हैं सर्टिफिकेट वगैरह देख लेते हैं सब टनाटन है नंबर तऽ देखियौ कते नंबर से हमर सब पास भेलै ई भेलै छै दुनू पानी से डॉक्यूमेंट सब तो सबटा सही है सही है ना हाँ सब कुछ सही है की लेकिन कहलियै पहले ये बताइए हाँ हाँ आप जो नौकरी करना चाहते हैं तो कितना तक दरमाहा उठाना चाहते हैं 1.5 लाख वाला दरमाहा उठाना चाहते हैं या 2 लाख वाला उठाना चाहते हैं या 2.5 लाख वाला दरमाहा उठाना चाहते हैं 2.5 लाख एके बेर डायरेक्ट किया बाजि दै छै का देखियौ जे हमरा नौकरी सुविधा वाला बुझेतै हाँ ओहिमे कमो पैसा रहतै तऽ कमो वाला हम कऽ लेबै अच्छा देखिए पहला जॉब जो है हाँ वो पनिया जहाज होता है ना जहाज जो पानी में चलता है पनिया जहाज हाँ, हाँ। उसमें इनको रहना है उसमें क्या करना है उसमें बैठी रहेगी वो बनाना आएगा उसमें कटकी घोप करके उसको खाना है तो ओहिमे कितना पैसा देगा 1.5 लाख रुपया उसमें देगा लेकिन ई जोखिम वाला काज बुझा बुझा रहलै सर अगर अचानक कहियो पनिया जहाज डगमगा कऽ पानी में डूबि गेलै तऽ हमर बाबू तऽ उएह में डूबि कऽ मरि जेतै हाँ ई बात बुझलियै। सही कहै छी अच्छा ये जॉब नहीं चाहिए ई वाला नहीं, ई अच्छा वाला ठीक है ई वाला नहीं। प्लेन में प्लेन में ऊपर में हवाई जहाज जो उड़ता है प्लेन ओहिमे की करे उसमें पड़तै? झाल मुरही बेचने का काम है झाल मुरही हाँ मुरही ले लेना है थोड़ा सा बादाम थोड़ा सा चना उसको नमक प्याज मिर्ची मिला के मिला देना है और मिला करके उसके बाद जितना भी सवारी बैठा रहेगा प्लेन में उसको खिलाना है फ्री में ओहिमे कते पाइ देतै सरकार वही में 2 लाख रुपया देगा 2 लाख रुपया हाँ लेकिन ओहो काम जोखिम वाला बुझा रहलै हँ अहाँ तऽ जानते होबै कि कए बेर जे है प्लेन जे अथी भऽ जाइ गिर पड़ै है का बुझलियै आकाश में से अच्छा ये भी जॉब नहीं चाहिए नहीं नहीं ई देखिए वाला एक और ई जॉब वाला नहीं। एक और जॉब है मेरे पास कौन कौन ट्रेन जो चलता रहेगा ना हाँ। उसका लाइट जो बंद हो जाएगा तो ललटेन लेकर आगे आगे दौड़ना है अरे बा लालटेन लऽ कऽ आगे आगे दौड़बै हाँ दौड़ना है ओहिमे कते पाइ देतै ओहिमे 2.5 लाख रुपया है यौ सरकार ओहो काज बहुत जोखिम वाला छै आँय ओते बौ हमर दौड़ैमे सकतै लालटेन लऽ कऽ ओ तऽ ट्रेन आ तेन कहीं- घिचाइए जब हाँ कहीं लटपटा कऽ गिर पड़लै तऽ ट्रेन देह माय चढ़ि जेतै अच्छा ये आ सब भी कुटी नहीं कुटी कटा चाहिए जेतै का। जल सेना जल सेना थल सेना नल सेना वायु सेना ये सब में चाहिए कोनो नौकरी? सेना नहि कोनो सेना नहि सेना में नहीं जाना है और हल्का वाला और हल्का वाला में आबू देखिए, जे एक पंखा और- चलैत रहै एसी चलैत रहै सबसे हैवी या बढ़िया जॉब एक और है कोन वाला बैंक में पैसा थकियाने का पैसा थकियाबे वाला हाँ के मौगी की ये बैंक में कहलकै थकियाबे वाला पाइ जे थकियाबे हिस्ते पर नौकरी भेटतौ आइ लग में जे रुपया रहतौ तऽ एक आध गो बैंडल ढाई से चोराओ सकै छै का हाँ ई बात तऽ ठीके कहै छी ई नौकरी ठीक है यहाँ पर डन कऽ दियै हाँ। हाँ सरकार बैंके वाला बैंके वाला जाहिमे पाइ थकियाबै है सएह नौकरी डन कऽ दियै वही नौकरी चाहिए हाँ हाँ तो इस नौकरी के लिए जो है ना जेवर जेवरात चाहिए जेवर जेवरात? हाँ जितना भी गहना जेवर तुम्हारे ससुराल में मिला है ना हाँ। चाहे कन्या रखी हुई है ना सारा जेवर चाहिए उसको क्या करेंगे ले जाकर के धर्म कांटा पर तोलाएंगे धर्म कांटा पर हाँ यौ सर जी धर्म कांटा पर तऽ बड़का बड़का ट्रक तौलाइ है का आ हमरा बाबू के जे मुश्किल से बुझियौ जे एते जेवर होतै आँय तऽ ओहि पर उ तब किया तौलेतै ओके लेल तऽ ओ। तराजू अलग रहै है ना तुम बात नहीं समझता अरे धर्म कांटा बैंक हुआ ओ वो बैंक हुआ धर्म कांटा उसमें आपका जेवर रखा जाएगा विश्वास पर भरोसा के लिए जी, जी। जिस दिन आपको नौकरी छूट जाएगा ना तो वो गहना जेवर आपको वापस हो जाएगा ई बात है यानी आपसे रुपया नहीं लेंगे गहने जेवर लेंगे बुझियौ बुझियौ, आइ ने काल्हि जे है कोनो नहि कोनो बात अगर भऽ जेतै तऽ यहाँ वापस कऽ सकै छी ने? वापस भी कर देंगे और नौकरी भी मिल जाएगा आपको। ठीक है ठीक है ठीक है। तो कहिया चाहिए जेवर? अरे अभी चाहिए। अब ये अभी दीजिएगा तब ना ज्वाइनिंग लेटर आ जाएगा तुरंत। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं कोनो बात नहीं, जल्दी लेकर आइए। लाओ जेवर यहाँ से, लाओ उठाओ घर से। सर जी बैठो, बैठो कुर्सी पर, कुर्सी बैठो। बैठेंगे नहीं फिर, और आदमी सबको टाइम दिए है ना। निकाल कर लेते, पेटी बक्सा में राखल रहे सामान ना। अच्छा। गहना जेवर वाला बात है। हाँ, हाँ, ताहि हाँ। दुआरे कहे मैडम बैठो बैठो ना। बैठिए ना साली जी। मेरा ने दीजिए। ए, नहीं बैठो ये हिनका, हम नहीं। बुझै छियै का। नहीं होता है। हाँ, हाँ। लियो। ई देखियौ हमर जिंदगी भरि के कमाई जे है, यो देखियौ गहना जेवर ई अरे, सबटा संजोय के धेने छियै। ओरिजिनल सब है ना? हाँ हाँ हाँ, सब ओरिजिनल है सर। सरकार चलिए ठीक है। अगर नौकरी चाकरी भऽ जेतै तऽ एहन एहन गहना जेवर कते आबि जेतै। हाँ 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 हाँ, छोड़िए वो सब छोड़िए, पहले पहले एक सेल्फी लीजिए तो फोटो खींचिए तो फोटो खींचिए। हाँ हाँ खींचू खींचू। अरे आप हटिए ना, आपका जो नहीं, आप हटिए। अरे नौकरी आपकी पत्नी करेगी ना, आपके साथ क्यों सेल्फी लेंगे? हैं? मुस्कुराइए। नौकरी दिलाएंगे हम, नौकरी करेगी आपकी पत्नी, आपका कोनो वैल्यू नहीं है। चलिए हटिए, इधर आइए। हाय, आइए आप इधर आइए, इधर आइए। ओह। चलिए खींचिए साली जी। सर ये क्या कर रहे हैं? जीजा जी मुस्कुराइए का थोड़ा। ओहो। हाँ हाँ हो गया। हाँ। अरे आप मेरे बहू के संग क्या फोटो खिंचा रहे हैं? अरे ये साबुत हुआ, यानी ये नौकरी करेगी, हम नौकरी दिलाएंगे, ये प्रूव हुआ ना। अच्छा ठीक है। अब दूसरा ठीक। पोज, दूसरा पोज खींचिए, दूसरा पोज। हाँ हाँ। हे, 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 हे। हाय, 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 ये कौन पोज? हाय, ई कौन फोटो हुआ? अरे ये जो है ना, जैसे अंगूठा लिया जाता है ना, हाँ। उसी तरह ये निशानी हुआ। ओ ये भी पोजे हुआ। ये निशानी हुआ, जैसे अंगूठा लिया जाए तो चुम्मा का निशान देंगे इसको, तब ना पता चलेगा कि हाँ पक्का नौकरी हो गया सरकारी। ऐसा आदमी हटाइए ना जीजा आप जी। हटिए ना बीच में से, बीच में से हटिए। लीजिए, आपका जल्दी कोनो लीजिए। वैल्यू नहीं है। चलिए इधर होइए, इधर होइए, इधर इधर घूमिए कैमरा के सामने। हाँ क्या ना खाली हमरा बहू के नौकरी भऽ हाँ गेल। हाँ हो गया जीजा जी। हाँ, हाँ, हो गया। चलिए आप ज्वाइनिंग लेटर का आप लोग इंतजार कीजिए, समझे? सरकार कहिया तक आबि जेतै? आपका तो ज्वाइनिंग लाख लेटर। लाख शुक्र है, औरों से 2-2 लाख 4-4 लाख रुपया लिए, लेकिन आपसे जेवर ले लिए, जेवरे सिर्फ लिए हैं। सरकार खाली ज्वाइनिंग लेटर कहिया आबि से कहि दिअ। अरे 10 दिन के अंदर भी आ जाएगा और नौकरी पर ये चली जाएगी। पैसा जो है ना इतना था गड्डी रहेगा और उसमें थकियाते रहेगी, पैसा गिनते रहेगी। आते आते रुपया। हाँ। बाप रे। ठीक। बाप जन्म नहीं खेली पाना दांत चियर का गेल पर। ठीक है चलते हैं। ठीक है सर, ठीक, जा जा जा, जा। चल। बाप रे बाप गे मगी, अब तो नौकरी भऽ गेल गे, अब तो नौकरी भऽ गेल गे, अब तो नौकरी भऽ गेल गे। सब्जियो खत्म भऽ गेलै। आइ पेठिया है लागल, नहि सब्जी लेबै मुक्तापुर से तऽ केना पेठियामे हम सब्जी लगेबै? आँय, कहाँ से बेचबै? जाइ छियै सब्जी लाबै लए, लेटो भऽ गेलै, गाड़ियो नहि मिलतै। ए ढोबा। हम सुखा अरे थमकल भागल जाइ छै, चल ना सब्जी लाबै लए, आइ कतऽ? पेठिया है। अरे मुक्तापुर, आइ पेठिया नहि है, पेठियामे सब्जी नहि लगेबही? रे बौआ, सब्जी तू ला के बेच, अब हमरा नहीं जरूरी है। केहन बात कोई कोई हमरा जरूरी नहीं है? अरे सब्जी नहीं बेचबी तऽ घर कोना चलतौ है? घर कोना चलतै? हाँ। हैं? अब हमरा बहू के नौकरी हुए वाला है, जे दिन नहीं भेलै से दिन। नौकरी हुए वाला है? केहन आब बात तऽ कहै ओनाही- छ? सही बात कहै छियौ। आब तऽ तीनों पाल झाड़ि के रोड पर टहलबै एकदम मुंह में पान दबा कऽ। रे ढोर भाई, तो बता ये नौकरी होए वाला है कथी में? तोरा घरवाली के नौकरी होए वाला है रे? रे बैंक में। बैंक में? हाँ, आरी गुरी नौकरी नहीं करवा रहलियै हन, कियाकि दोनों प्राणी पढ़ल लिखल छियै ना, तऽ मर्द वाला सीट नहीं रहै, तें दुआरे कहलकै महिला सीट को मैं ले सकता हूँ। तऽ बौए के नौकरी कागज पत्र जे भरवा देलियै हैं, बुझलही? आब तू सब जे जिंदगी भरि बेचैत रह, हमरा बेचैके जरूरत नहीं है। आब तऽ सीधे जे है क्या घर वाली के नौकरी होए वाला है? गद्दी वाला बजै छियै? हाँ यौ, कहू। कहलहुँ कि जे एक टेलर जे है धाइ सही जे है बालू खसा दियौ, ओहिके बाद एक एक टेलर जे है सीमेंट खसा दियौ। हाँ। है ना? आ ओहिके बाद जे है रड जे कम से कम 10 कुंटल खसा दियौ। 10 कुंटले यौ? हाँ हाँ, ये सरकार मकान खड़ा करबै ना, मकान खड़ा करबै। अपने के घर कहाँ? ढोराएपुर ना? ढोरहाइपुर, हम ढोरबा जी बाजि रहल छी। ओ हाँ हाँ, बुझै छी। बुझलियै? ठीक ठीक। ठीक है, राखू। ठीक, राखू। कहाँ गेलियै नक्षत्रपुर वाली? की भेल? अरे उधर की करै छी कोना में? ज्वाइनिंग लेटर आयल अहाँके? कखन वाला ज्वाइनिंग लेटर? बुझियौ, आ तऽ गद्दी वाला के फोन कऽ देलियै हन बालू खसाबै लए, ओहिके बाद गिट्टी खसाबै लए, सीमेंट खसाबै लए, रॉड खसाबै लए, चट्टे बुझियौ कि जे है मिस्त्री भिड़ा कऽ आ मकान खड़ा कऽ देबै। पगला गेलियै अहाँ की? पैसा करी हइये ने, घर में बालू खसबै छी तऽ गिट्टी खसबै छी तऽ रॉड खसबै छी आ बिल्डिंग पिटैये कहाँ दनी। रे पाइ अपने आप आबि जेतै ने, जब अहाँके नौकरी भऽ जेतै तऽ पाइके कोन अथी है? आँय हे भगवान, नौकरी हो जतै तब ने, भेलै या नहीं ना। ए तऽ उएह कहि रहल छी, ज्वाइनिंग लेटर नहि एलखिन तक? अभी 6 महीना हो गेलै, अखन ज्वाइनिंग लेटर नहीं एलै हन। बुझियौ अखन तक ज्वाइनिंग लेटर नहीं एलै। आँय ओ तऽ कहने रहै जे आपको जल्दी से जल्दी जो है ज्वाइनिंग लेटर आ जाएगा, आ नहीं एलै का। बुझियौ चलू तऽ, चल तऽ पूछै छियै का चुमुनिया भौजी से। चलू। बुझियौ सही बात कहलियै, कते दिन भऽ गेलै का आ अखन तक ज्वाइनिंग लेटर नहि एलै हन का। हमारा गलती की छलै, छोड़ के चल गेलै ना। ओ हमारा गलती की छलै, छोड़ के चल गेलै ना। आ मौगी जीजा के संगे उड़ैर गेलै ना। ओ धोछिया जीजा के संगे उड़ैर गेलै ना। की हमर गलती छलै आइ जे हमरा छोड़ के आ जीजा के संगे भुटिया मौगी उड़ैर गेलै? इएह गलती नहि छलै? मौगिया के की नौकरी दिया देलियै मास्टराइन में, आ से देखक जीजा साथे लाभार चुबार करै छलै। हमरा पहिले से शक होइ छल ई मौगी टिकत नहि हमरा पर, आ से देखक आइ उएह दिन देखे पड़ल कि ओ बहिनोइके साथे उड़ि गेलै। आब हमरा अकेले सब काम धंधा करे पड़ैया, की करू, बर्तन माजै छी। हाँ चोरल भैया। ओ भौजी कतऽ गेला चुनमुनिया? ढोरबा छै रौ। हाँ हाँ। की कहै छै? हौ कहलियै जे भौजी कतऽ गेला चुनमुनिया? भौजी के खोजै छी? हाँ हाँ। रे भौजी के तू किया खोजै छी? आँय बुझा खोजियै नहि। आँय अते सोना चानी हम निकालि कऽ दै छियै बहू के नौकरी धराबै खातिर। अरे बा। हाँ आ कहलकै कि आपके पत्नी को नौकरी हो जाएगा। अरे तोरी बहिन तोहर कनिया रह आ ओकर जीजा, उएह कहलकै नौकरी हम धरा देंगे। आ तकरा हम अते जे सोना चानी देलियै जे हमरा बहू के नौकरी धरा दिया। ओ भाई। आ से अखन तक ज्वाइनिंग लेटर नहि एलै हन का। ज्वाइनिंग लेटर नहीं कहाँ गेल रे? भौजी? कहाँ से एतौ? तू ओकरा बात के झांसा में पड़ गेले। हाँ रौ भाई, जो जो सफा चट भ गेलौ आब तोरो। सफा चट भ गेलै? हाँ। हौ भैया ई की बात कहै छ तू? ई बात तू की कहै छ? रे रे हमर भुटिया मौगी ओ अपना बहिनोया के साथे तऽ उड़ैर गेलै ना। उड़ैर गेलै? हाँ। तऽ फिर हमर सोना चानी के की होतै? अब सब बुड़ि गेलौ तोहर। हमर बहू के नौकरी हे के भगवान, अब नौकरी कतऽ से मिलतौ? उ तऽ नौकरी के नाम पर ओ बहिनोया आ उ मौगी उ दुनू मिल के जाय है लोक सबके सोना चांदी पाई कौड़ी सब ठकि लै है। हाँ। आ उ पाई कौड़ी लऽ कऽ हवे चलि गेलै विदेश। बाप रे आब बाप, तो हम लूट गेली, बर्बाद हो गेली, पूरा गाना जेवर हमर लूट के ले बर्बाद गेलै। भऽ गेली, हम लूट गेली। रे तू तऽ बर्बाद भेबे केले, बर्बाद तऽ हे हमहूँ भगवान। ओतऽ भऽ गेलहुँ। आइ आइ देखी हमर मौगी केहन चलाक निकललै। अब हमरो से 7 कट्ठा रोड साइड में का जमीन बेचबा के आ पाइ लऽ लेलकै ओकर बहिनोइया, आ उ पाइयो देखी बुड़ि गेलै आ मौगियो उड़ैर गेलै ओकरा साथे। अब अब की कोन करतै? दुर्मतिया लागलै जे बहू के हम नौकरी धराबै के चक्कर में तोरा कनिया से भेंट के लिया। आँय आ जे सब सोना चानी हम उठा कऽ दऽ देलियै जे बहू के नौकरी धरा देतै, आ से देखक तू रे। कहलक विदेश चलि गेलै का लऽ कऽ। रे पढ़ल लिखल छलै, कम से कम दिमाग से काज करिते। आँय तोरा की बुझाइ छौ? पढ़ल है कतौ नौकरी रे? पढ़ल छै? कुछो नहि बुझलियै। कोटा में चाउर दालि छै जे जाके चाउर गहूम उठा ले। धोचिया के कीड़ा फड़तै, कोटा पिलुआ बुझि फड़तै, कोर फुटबी के अब धोचिया जिंदगी भर के के। कमाई से सोना चानी में लागल हमरा, सब जिंदगी हमर भर के दाना जब कमाई। उठा के ले गेल धोचिया, बुड़ि बाजार गेलौ आ। खसम निकोर बुड़ि फुटबी। गेलौ आ। सबटा चौपट भऽ गेलै। देखियौ बेया हम कथी देखिए, यहाँ ना कहले नौकरी लगते, नौकरी लगते, बड़का के सरकारी नौकरी लाग ना गेल यार। बाप रे बाप, लूट गेली, बर्बाद भऽ गेली। सरकारी नौकरी ऊपरे में नहीं है पड़ल जे घरे घरे जा जा के कहते सरकारी नौकरी तू लेबाहो तू लेबाहो। भैया। कहियो आइ तक सुनली अहाँ? एकरा सबके लौटे के कोनो नहि अथी है का? कोनो चांस नहीं छौ, संभावना। कोनो संभावना नहीं छौ। अब उ विदेश गेलै, अब उ कहिया एतै नहि एतै के देखलक? ए भगवान, जब हमर बहू हमरे नहीं भेल तऽ अब की तोहर करू कतऽ से हम? अब की करू? देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै, आइ सरकारी नौकरीके चक्करमे जे है सभटा धन दौलत सोना चानी निकालि कऽ हम दऽ देलियै मर्दाबाके, जे कहलकै आपके बहूके नौकरी हम धरा देंगे। आ से देखियौ ओ आदमी फरोड निकलि गेलै, सभटा गाना गुड़िया लऽ कऽ विदेश चलि गेलै। कऽ एनाहिते बुझियौ जे कतेको आदमीके ठकि कऽ ओ मर्दाबा जे है विदेश चलि गेलै। आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने सब जे है एहि चीज सबसँ सतर्क रहू। कोनो एना एहन तरहके जे लऽ कऽ अबै गाँव घरमे जे अहाँके नौकरी दिया देब, अहाँके चाकरी दिया देब, तऽ ओहि फेरीमे कखनो नहि पड़ब। यौ सरकारी नौकरी चाकरी आइ काल्हिके युगमे बहुत कठिन भऽ गेलै हन, ओना नहि होइ छै। डिग्री हासिल करऽ पड़ै हइ, पढ़ाइ लिखाइ करऽ पड़ै छै आ बहुत कठिनके साथ नौकरी प्राप्ति होइ छै। ई नहि कि लोग अङ्गने अङ्गने बात नहि घुरै छै कि नौकरी लेबऽ हो, नौकरी लेबऽ हो। हम तऽ ठका गेलहुँ सरकार, लेकिन अपने सब नहि ठकायब, एहन काज नहि करब।